नारायण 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 नारायण। गोर लागै छी बाबा। सौभाग्यवती भव बालिके। आओ ना, आओ एजा बैसू। नहीं बैठूंगा तो, पर एक शर्त पे। केहन शर्त बाबा? इस घर में सब कुछ पूरा देखते और तुम्हारे भाग्य से ये घर इतना अच्छा चमक रहा है। हाँ से तो हमरा अयला पे ई घर द्वार बनलै है। परंतु एक बात मुझे खटक रहा है। केहन बात? इस घर में मुझे संतान सुख की आनंद नहीं देख रहा हूँ। अभी तो किलकारी दिखना चाहिए बच्चे का। तही के तो दुख है बाबा। 5 साल भ गेलै बियाह केला, लेकिन संतान एकोटा नहीं है। हम अंतर्यामी हैं, सब कुछ जानते हैं। हाँ हाँ एते बुझ गेलियै हमर बारे में। आओ ना बाबा बैसू ना, आओ। ठीक है बाली, कहती हो तो मैं बैठ जाता हूँ। कहली बाबा अहाँ तो बहुते चीज जानै छी, एते हमरा घर के बारे में जान गेलियै। केना हमर घर द्वार के भीतर के बात? देखो बालिके, कहने में तो मुझे थोड़ा दिक्कत रहेगा, लेकिन सच तो थोड़ा कड़वा होता है, कहना तो पड़ेगा ही। हम बाबा जे सच से कह दियो ना, कड़वा रह जात जेहन रहे, सह तो पड़बे करते। लो बालिके, तुम अपना हाथ देखो, बायां हाथ, दायां नहीं, बायां। बायां जी। तुम्हारा नाम तो मिथुन राशि से शुरू होता है, क से तुम्हारा नाम शुरुआत होता है। तुम्हारा हस्तरेखा यही बता रहा है। कौन से नाम है? ठीक ठीक ठीक। देखो बालिके, तुम्हारा शादी हुआ 5 साल 6 महीना हो गया है कि नहीं? जी बाबा, ये सच बात है। हाँ, और इस घर में एक सत्यता है, वो थोड़ा कड़वा होता है, लेकिन सुनो तुम बालिके, तुम्हारा पति देव जो है ना, उसके चलते ये घर में संतान की प्राप्ति नहीं हो रहा है। हमारे घर वाला के चलते? हाँ हाँ। की है? वो क्या है कि वो अगले जन्म में ना नून का कारोबार करता था, नून बेच के अपना जीवन जीविका चलाता। और उसमें करता क्या था, वो नून कम बेचता था, लोगों को नून कम दे के पैसा ज़्यादा ठगता था। और नून जैसा चीज़ को कम देना ये बहुत घोर अपराध है। इसी अपराध के चलते किया उसने उस जन्म में अपराध, और आज उसको भोगना पड़ रहा, और वो तुम्हारे सर पे आ गया वो चीज़। मेरी बातों पे तुम्हें यकीन नहीं हो रहा है ना, यकीन करने के लिए तुम आज रात जब तुम्हारा पति सो जाएगा, इसके बाद उसका शरीर तुम चाट के देखना, वो शरीर अभी तक उसका नून के जैसा लगेगा। और ऐसा नून लगेगा पूरे शरीर, जहाँ भी चाटोगी तुम वहाँ से नून ही नून नज़र आएगा, और तुम्हारा जीभ में नून का स्वाद नज़र महसूस होगा। इसके बाद मेरे बातों पर यकीन हो जाएगा तुम्हें। ये बात है बाबा? हाँ। तो हम तो आइए रात ओकरा चेक करबै। हाँ, आज कर ही लो तू। सारा शंकर तो हमरा घर वाला के मुड़िए पर है, ओकर कुकर्मे के कारण से एते हमरा बस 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 बस, अब तुम समझ गई। बाप रे, हम तो बुझते नहीं रहे छलियै बात सब, लेकिन बाबा यहाँ अयली तो हमारा घर के राज बता देली। ये इगी दुगी बाबा ये बात सब नहीं बता पाएंगे। दोसर तेसर बाबा पर तो हमरा भरोसो न होइत रहे। बाबा कते अयलै, कते ठकलकै, कते गेलै। अरे मैं उस ठग सब में से नहीं हूँ। मैं ठग मैं सब जगह जाता नहीं हूँ, तो तुम्हें देख के और तुम्हारा तेज प्रकाश देख के मुझे मजबूरन आना पड़ा कि तुम साक्षात लक्ष्मी हो। तुम्हारे बदौलत, तुम्हारे पुण्य प्रताप के, तुम्हारे पैर जब से पड़ा इस धरती पे ना, इस जगह पे 1 से 21 हो गया। लेकिन क्या करेगा, तुम्हारा नसीब अब जहाँ तक तान पाए वहीं तक ना, उससे आगे उसका नसीब आके रास्ते रोक दिया। बाबा तो उपाय कर कहूँ ना। अरे तुम चिंता मत करो, मैं आ गया हूँ, सारा समस्या का निदान करके जाऊँगा। ठीक है? ठीक है। लेकिन वही बात है बाबा, केते अथी खर्च करे पड़ते हमरा सेहो कह दू। खर्च देखो, वैसे मैं ये द्रव्य तो लेता नहीं हूँ, पैसा की बात मुझे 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 वो पीला समझती हो? पीला पीला धोती? नहीं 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 बालिके, तुम बहुत अबोध जैसी बातें करती हो। अरे पीला रंग का द्रव्य, यानी ठोस पदार्थ। कहने का मतलब कान में जो पहनी हो ना, मैं उसका बात कर रहा हूँ। सोना बाबा। हाँ बालिके, अब तुम्हारी मर्जी, तुम चाहो तो मैं वो जड़ी तुम्हें प्रदान करूँ, और ना चाहो तो मैं अपना रास्ता चला, तुम भी अपने रास्ते। नहीं कोनो बात बाबा, जब एहने बात ही तो हम उहो देबे लागी तैयार छियै। तो ठीक है, मैं जड़ी को मैं अभी मंगाता हूँ। ठीक है? ठीक बाबा। ठीक, तुम देखते रहो। माय बाबा, ई तो चमत्कार भ गेलै। हाँ बालिके, ये तुम्हारे लिए मुझे चमत्कार करना ही पड़ा है। गदिया गदिया, ये हम सच बाबा, हम बाबा सच कहै छी, हम ये अहाँ सुन के बाबा हम कतौ न देखले छली। अहाँ हाथ एना कले ई जड़ी बूटी अहाँ के हाथ में चलि आयल। हाँ बालिके, और ये जड़ी को तुम धारण कर लेना, और ये तुम्हारा पति ना देखे इस जगह पे धारण करना। मेरे कहने का कमर में इसको पहन लेना, और कमर में पहन के रखना, देखना तुम्हारा सारा समस्या धीरे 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 सब अपने बगल हो जाएगा, तुम्हारा रास्ता खुल जाएगा। और जी बाबा जी। और एक बात कह देता हूँ, आज रात तुम अपने पति को चाट कर देख ही लेना। आइए रात ओकरा चेक कर लेबे बाबा, यहाँ सब हम देरी नहीं करबे, चुकबे नहीं। लो बालिके, ये तुम ग्रहण कर लो। तो अब अब मुझे विदा करो बालिके। ठीक बाबा, दे छी। सौभाग्यवती भव, पुत्रवती भव। तो मैं चलूँ? ठीक है बाबा, ग्रहण किछ कर लेती। नहीं नहीं बालिके, मुझे बहुत दूर की यात्रा करना है। अब तुम्हारे पास तुम्हारा समस्या कर लिया, और भी लोग कहीं होंगे जिसका समस्या हमसे हमारे द्वारा हल हो जाएगा, तो मैं अपनी जन्म का समझूंगा सफल हो गया। ठीक है, ठीक है बाबा। तो मैं चलता हूँ। ठीक है बाबा, धन्यवाद बाबा, धन्यवाद। नारायण नारायण। ठहरो बालक ठहरो, तुम बहुत उदास और चिंतित दिख रहे हो, और इस समय तुम हॉस्पिटल से आ रहे हो। बाबा, ये बात से अहाँ केना बुझि गेलियै? अरे मैं अंतर्यामी हूँ, अपनी दिव्य दृष्टि से सब कुछ देख रहा हूँ। तुम्हारे ऊपर जो चिंता का विषय है ना, वो भली भांति मैं परिचित हूँ तुम्हारे चिंता से। की कहू बाबा, 5 साल भ गेलै। नहीं बालक, तुम कुछ भूल रहे हो, सिर्फ 5 साल नहीं, 5 साल 6 महीना कहो। जी बाबा, बाबा गोर लगे छी अपने के। जी आनंद रहो बच्चे। और कहने में तो मुझे थोड़ा कष्ट हो रहा है, लेकिन बाबा अपने तो सब चीज जाने छियै, हमरा खोल के कहू बाबा कि हमरा की कष्ट है। बालक ऐसा है कि सच थोड़ा ना कड़वा होता है। बाबा हम सब सत्य सुने के लागे तैयार छी बाबा, कनिका हमरा ई कष्ट से निकाल दिया, बड़ परेशान छी। ठीक है बालक, तुम कहते हो तो मुझे तुम पे दया आ गया। जी बाबा। और थोड़ा कड़वा है, थोड़ा सुनने का प्रयत्न करना। बाबा हम हिम्मत करै छी, अपने हमरा बताओ। देखो, ये जो तुम्हारी पत्नी है ना, जिसके साथ तुम्हारा शादी हुआ है ना। जी बाबा। वो पत्नी अगले जन्म में नागिन थी, नागिन। सांप? हाँ भाई। ओ बाबा, तै पर हमरा घर के काते काते रह जी, साँझ के फोफी आयत की फोफी आयत रह जी, की फोफी आयत रहे बाबा। जाओ बाबा। लेकिन तुम चिंता ना करो, मैं हूँ ना, मैं सारा समस्या। ओ बाबा, ओ बाबा, हमरा नागिन से बियाह भ गेल छल। हो बाबा। देखो बालक, मेरे बात में तुम्हें यकीन नहीं हो रहा है ना, इस समय आज क्या करना, आज रात जब तुम रात में सोएगो ना। जी बाबा। नींद से सोना नहीं, झूठे फूसे गए, सिर्फ सोने का नाटक करना। जी बाबा। देखना तू, तुम्हारी पत्नी सब दिन तुम्हारे शरीर को चाटती है अपने जीभा से। हो बाप। और जिसके चलते तुम्हारी मर्दानगी समाप्त हो चुका है। सही बात कहै छी बाबा, तै पे हमरा देह में ताकत न लगैत रहिया। ई बात हम कुछ कहियो न जानैत रहलियै बाबा। अरे तुम कैसे जानोगे, अब वो बालक हो तुम बच्चे। बाबा बाबा हमरा उ मिल गेला हो बाबा, पूरे उपाय बता देला। और ये हॉस्पिटल हॉस्पिटल चक्कर से कुछ होने जाना नहीं है। महीना में 4 बेरी 5 बेरी हॉस्पिटल जाए पड़ी बाबा। तुम 10 बार चले जाओ, हॉस्पिटल में ही घर बना ले, उससे कुछ फर्क नहीं पड़ने वाला बाबा। तो एकर उपाय केना होते? पहले तुम ऐसा करो ना, आज रात को तुम पहले ये पता लगा लो। जी बाबा होते। जो मेरा बीबी वास्तव में चाहती है या नहीं, मेरे बातों को पहले यकीन कर ले। जी बाबा हम ये बात के पता लगा लेबे बाबा। जब ये पता लग जाए ना जी, इसके बाद तुम मुझे, मैं तुम्हें फिर दर्शन दूंगा। होते बाबा। उस दर्शन के बाद तुम्हारा और समस्या आगे कैसे क्या करना मैं बता दूँ। बाबा हो ठीक हो बाबा। तो मैं चलूँ? ओ बाबा चला, लेकिन कब तक मिलबो हो? अरे मेरा क्या है, रमता जोगी बहता पानी, आज यहाँ कल वहाँ, परसों वहाँ, तरसों फिर यहाँ, मिल जाओगा ना। होते बाबा होते होते। अच्छा तुम चिंता ना करो, लेकिन आज की रात जो मैंने कहा ना वो करना। चेक वाला बात? हाँ होते बाबा, हम चेक कर भी हो बाबा। आनंद रहो बच्चे, जाओ। होते बाबा। कखनती अबे, हमहूँ तो वही फिराक में छी जे अबे हम चेक करबे। सुतले के नहीं? सुत रहती तब हम चेक करबै। आई जखन सुतू हम तो जागले रहबे, आई जा तक ले चेक नहीं करबै ता तक ले हम छोड़बे नहीं। फूक तो कटे है, अब जाइ छी चुपचाप पे। गे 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 नागिन गे गे तू हमरा कहिया से तोरा चट के नगिनिया? हां हम नगिनिया कि यहां दुनिया बाछिया यार। चुप चुप कथी? ओइ जन्म के पाप हमरा ए जन्म में भोग पड़िया। देख नागिन नट्टी फाड़ देब हम नागिन। चिल्ले के चिल्ले हमरा। अहा नागिन हमरा के लागै छै अपने दुनिया छी जे कथी कसे आय आके दे पूरा शरीर नून नून लागे। कथि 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 बदले है? दुनिया छलिया ओइ जन्म में नून बेची छलिया ढोआ हां सब सब के ठग। हां हां आहा हम नुनिया। हां यहां नुनिया अखनो आके नून लेके आके दे होई। हम चटनीदार नून है। गे गे ई बात तोरा के कहल तू गे बेवकूफ नागिन? हां तोरा त सब एक दोसर के जीव नुनगर लगै छी ना, ई बात तोरा कहल तू के? के कहल का? हां भिनसर में बाबा जी आयल छले, ऊ कहल के या जे तोहर घर में लवा जला में नून बेची छले। एक मिनट एक मिनट रुक रुक, बाबा जी छलो? हां। कुर्ता छले पहनले? हां। धोती छले पहनले? हां। टोपी छले पहनले? हां टोपी छले पहनले। के ऊ है बाबा जी हमरा छोरा मिलल रास्ता पर कहै छी कि तोहर घर वाली नागिन ऊपर चेक करी तोरा चटताऊ। अहू के से बात कहल छला? हमरो से आइए कुछ देली है। ये हम त काने में के दुनु दा देलिया ठोप। कथी? दुनु कान में का ठोप दा देलिया। ये दिया आ साथ में नून वजन में नहीं बेची छलिए। गे बेवकूफ के कर दे नुनगर लागै छै से कहता। से त हमरो दिल नुनगर लागे। सब के देह नुनगर लागे छै तोरा। हे भगवान ये दिया के हम त दुनु कान में का टॉप द देलिया 5 आना के। देखी त ओकरा भी कर्जो सधल ओइ सोना के। हे भगवान ये हम की जाने गेली उ सच सच बात बोले चले यहां दिया कल के जे गेले हॉस्पिटल में हम कहले हां गए तोरे से तू पूछ ले रे। उ सब दूसरे फिराक से दूसरे भांस से ठके छी होता। हमरा कथि कहै छै आज यहाँ है कल वहाँ है परसों यहाँ है तरसों फिर यहाँ मिलेंगे। हम कल बाबा कब मिलवा कहती तोरा घर में नागिन हो तू नागिन से बियाह कर से आ दिया हमरा दिया गे बियाह के दाऊ त झगड़ा लगा के चल गेले। हम झगड़ा कथि चूस के चल गेल चूहे भगवान 10-12 हजार के तो लारू लगल। ये हम की जाने गेली पता है एगो चमत्कारी लेकिन छल है कथि एना हाथ करके रुद्राक्ष की अथी अपने चले गेल। बेवकूफ नहीं देखे ओकरा सब के नजर बंद के खेला रह जाए तू सब नहीं बुझबी। के दिया के दिया सब लगे हमरा दिया के ना बुझ गेली कि हम हॉस्पिटल से आबै छी की जाने गेली अपने मने तू कहि देली तोरा से पूछल कोन पूछल के जे चीर के देबै। ओना जे लोग के घरे में जाकर जे ठक दे ओकरा भल होतै। बहुते दिन पर देखलिए सार पंडित जी के। पहिलो आयल छलै से। पहले हमने देखने चले लेकिन उ घूमे छी बराबर ओने पेट पोसी सार के पकड़बी ना त गर्दन मरोड़ देबी। जिनकी त परफुटा के बीत जती ओहने सबके ठक ठक ई बनियो निको पंडित जी सब से विश्वास उखाड़ देती उ पंडित बा की कहीं पंडित जी भेला देखो में लगे छलै पूरा सुध ऊपर से निक हाँ। सुधे सुध तो लगे। ओहन आदमी सुधे रही देखे में बड़ा निक निक बोली बोलत निक निक से बात करत आ साला भीतरी में रहे छै पूरे छुरा रहे छै। हम कथी करी आब? अब कथी करबे? अब त लग गेल ठकना लग गेल पंडित जी जो नहीं आब आब तू सधैया के कर दा दादी जी खट्टा पर निकाल के द देलिया। तो हम की हम कादू नुनिया छिए ना हम नागिन छिए। दिमाग कत छलुआ केकर देन नुन कर यहू के दिमाग कत छले जे हम नागिन छलिए जे हाथ चेक करे लगे ई तो हमरा त भरम में ध देलक। ए हम कहलिए बाबा हो हमरा 5 साल भेल त कथि ना बच्चा 5 साल ना 5 साल 6 महीना सेहो बादू जलित रहलैया। हमरो त उहे बात कह लगे जे 5 साल आ 6 महीना भेल होगा। ढुका लागू रुका लागू अड़ोसी पड़ोसी देखली कि कहियो 2 महीना 6 महीना के बाद जे बाबा पकड़ा गेलै त सार के हमरा कोनो हिसाब से जानकारी कर दे। हम त बढ़निया बढ़निया झटबे कोर फुटा के ठीक सुत रहू त सुत हम अबै छी कनी।